नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। आइ के ब्लॉगिंग वीडियो बहुत ही धमाकेदार, बहुत ही बढ़िया बनऽ वाला यऽ, कियाकि आइ हमसब पहुँच चुकल छी छठि घाट पर में और छठि के वीडियो के शुरुआत भऽ चुकल यऽ। और हमरा साथ में अखन जे जुड़ल छथि कलाकार सब, से अहाँ सबके सबसँ फेवरेट कलाकार ढोरबाजी, चूनालाल, फोफी, ललमुनिया और सब कलाकार पहुँचल छथि घाट पर में। और घाट के देख लियौ, घाट सजि चुकल छै और घाट पर में छठी माता के पूजा पाठ के विधि विधान से पूजा शुरू भऽ रहल यऽ। तऽ दर्शक बंधु, देखाबऽ जा रहल छी अखन अहाँ सबके छठि घाट पर में ढोरबा चूनालाल की कऽ रहल छथि, देखल जाउ और वीडियो से अपने सब बनल रहू। दर्शनमा खार छियै नदियामे करल दर्शनमा। अनदिन उगै रहो भोर बिना सरबा, अनदिन उगै रहो भोर बिना सरबा। आजू के दिनमा सूरज देव काले कैलो बेरिया, आजू के दिनमा सूरज देव काले कैलो बेरिया। पटही में भेट गया कोरिया कोरिनिया, पटही में भेट गया कोरिया कोरिनिया। कोरिया के काया देते लागल इतना बेरिया, कोरिया के काया दै में लागल इतना बेरिया। आया मामा के सूरज देव कैलो दात मनिया, आया मामा के सूरज देव कैलो दात मनिया। खार छियै नदिया में करैले दर्शनमा, खार छियै नदिया में करैले दर्शनमा। आया नदीना उगै रहो भोरे मीना सरबा, आया नदीना उगै रहो भोरे मीना सरबा। रागा के दिनमा सूरज देव लालो लैला बेरिया, रागा के दिनमा सूरज देव लालो लैलो बेरिया। पाटही में भेटल गया गानी मारचिया, पाटही में भेटल गया बानी मारचिया। बाला गाड़िया अबला लागल एता बेरिया, बाला गाड़िया अबला लागल एता बेरिया। मामा के सूरज देव कैलो दाता मनिया, मामा के सूरज कैलो दाता मनिया। खार छियै नदिया में करैले दर्शनमा, खार छियै नदिया में करैले दर्शनमा। नदीना उगै रहो भोरे बिना सरवा, नदीना उगै रहो भोरे बिना सरवा। मैया की जय। दर्शक बंधु, अखन हम सब पहुँच चुकल छी छठि घाट पर में और छठि घाट पर में देख लिअ कतेक सुंदर अखन छठि मैया के गीत चलि रहल छै और साथ में सब कलाकार सब एक जगह एकत्रित छथि और पूछै छी हुनकासँ किछु किछु अहाँके मन के बात सब। चैनल सब बनल रहू अपने सब। तऽ ढोरबा जी, जी जी। घाट पर में पहुँचल छी एकदम यौ। जी सर। की केना पहुँचल तैयारी छी। छै, की केना तैयारी छै छठि के? छठि के तैयारी की भऽ रहल छै, सब चीज सामान इंतजाम कऽ के लेलहुँ हन घाट पर। अच्छा। दुनू प्राणी सहल छी, बुझलियै। आ पानी में पैस कऽ जे स्नान करबै आ हुनका जे अर्घ देबै। ओ छठि ठरिया मैया के। ठरिया देबै माई के। हाँ। तब चुनालाल जी, हाँ। की केना छै यौ अब? ए एकदम नीक लागि रहल है यौ। तऽ दर्शक बंधु के अब बड़ा आश्चर्य हेतै अहाँके ई रंग रूप देख कऽ कि छठि के दिनमे अहाँ एना किया छियै बनल, फाटल गंजी आ पहिरने छियै, किया छियै की ओ बतैयौ कनि दर्शक के। एहि दुआरे छियै कि वीडियो अखन बनलै हन गरीब पर, गरीब के। बुझलियै? गरीब के छठि पूजा जी। तऽ ओहि दुआरे गरीब के रोल में हम छलहुँ अखन, तऽ उएह दुआरे फाटल अखन गंजी यानी पहिरने एहिसँ छी। पहिले जे अखन वीडियो बनलै हन ओ गरीब के छठ पूजा बनलै हन, हाँ। ताहिमे ई गरीब के रोल लेने छलखिन हन और ताहि दुआरे उएह लुकमे अखन ई छथिन। हाँ हाँ हाँ। चलू बहुत बढ़िया। इम्हर देख लिअ, इम्हर मनसुखा जी सेहो छथिन। प्रणाम दर्शक बंधु, आ छठि के हार्दिक शुभकामना दै छी अहाँ सबके। आशा करै छी अहाँ सब नीके रहब, बढ़िया रहब आ छठी मैया अहाँ सबके खुश रखता। आ देखियौ हमरा सबके जे वीडियो बनल हन, ई वीडियो तऽ एगो गरीबके ऊपर छलै आ हमसब समाजके लोग छलियै, हुनका भाईके समझेलियै बुझेलियै और सब मिलके छठि पर्वके घाट पे एलहुँ हन छठि करै लए। और चूनालाल के भाय झूनालाल सेहो छथिन। झूनालाल जी ठाढ़ भऽ जाउ, कनि दर्शक बंधु के छठि के शुभकामना दऽ दियौ। दर्शक बंधु, गरीब के अखन छठि भऽ रहल छै, सब कोइ गरीब के मदद कयल गेलै हन, एहि दुआरे सब अपने टीम में विचार करके देल गेलै हन ओकरा। वाह, चलू बहुत नीक, बढ़िया, बहुत नीक। बहुत बढ़िया। अखन इहो झूनो लाल जी छथिन और इहो अपन छठि मना। मंगरुआ जी नमस्कार दर्शक बंधु, हम मंगरुआ अहाँ सबके गोर छुए गोर लगै छी। छठि पूजा के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। और साथ में अन्य कलाकार चुल्हाई जी और साथ में जे हमर सबके अन्य कलाकार छै सेहो अखन उपस्थित छथि, नव कलाकार सब। और छठि पूजा के देख लिअ पूरा तैयारी भेल छै, विधि विधान से अखन बस शुरुए भेलै हन। दर्शक बंधु, बढ़िया बढ़िया वीडियो हमर सबके A M film production, Maithili drama company, Jio Mithila comedy, Dhorba express, Dhorba blogging channel, Mithila comedy घर, नमस्ते मिथिला, ई सब चैनल पर में जे छै से रिलीज भेल हन, तऽ अपने सब सब्सक्राइब करू और ओतऽ जाकऽ जे छै से अहाँ रंग बिरंग के वीडियो देख सकै छी। तऽ एगो और जे छै से काँचे ही बाँस के बहंगिया वाला कनि 2 लाइन दऽ दियौ कनि। हाँ। काँचही बाँस के बहंगिया हो दीनानाथ, बहंगी लचकत जाय। काँचही बाँस के बहंगिया हो दीनानाथ, बहंगी लचकत जाय। नीला पियरिया ही धोतिया हो दीना। ओ कोन गीत अहाँ सब गबै छियै, कोन गीत गाबि रहल छी अहाँ सब? जी अहाँ की कऽ देलियै यौ? काँचही बाँस के बहंगिया, बहंगी लचकता जाय, बहंगी लचकता जाय। जखने ई गीत चलैया तऽ जेना बुझाइया कि आइए छठि पाबनि छै और छठि पाबनि के माहौल ही किछु और बनि जाइ छै। दर्शक बंधु, बस अपने सबके एहिना एहिना नीक नीक वीडियो अपने सबके बना कऽ और अहाँ सबके बीच पेश करैत रहब और अहाँ सब जे छै से एहि वीडियो के एनाहिते आनंद उठाबैत रहू और देखैत रहू, चैनल सब बनल रहू और जे चैनल कहलहुँ सबके सब्सक्राइब कऽ लेब। नीक नीक वीडियो हम रोज एनाहिते बना कऽ अपने लोगन के देखाबैत रहब और बीच बीच में ब्लॉगिंग वीडियो भी देखाबैत रहब। तऽ दर्शक बंधु जाइके आज्ञा दिअ। जय छठी मैया, हर हर महादेव, जय छठी मैया।